नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। मधेपुर में डिक्की तोड़बा गिरोह के एकटा चोर गिरफ्तार भेल अछि। स्थानीय लोक सब द्वारा जे छै से एहि उचक्का के पकड़ल गेल। एकटा मोटरसाइकिल के डिक्की तोड़ के रुपया लए के भगैत कला स्थानीय लोक सब के द्वारा एहि उचक्का के पकड़ के पुलिस के हवाले कए देल गेल। एहन तरह के जानकारी सामने आयल अछि। अपने सबके विस्तृत जानकारी देत बतबैत चली तऽ काल्हि खुना Madhepur State Bank of India के स्थानीय शाखा सँ ग्राहक सेवा केंद्र संचालक द्वारा रुपया निकालि के वापिस जाय के क्रम में लक्ष्मीपुर चौक पर जाम के कारण मोटरसाइकिल जखन रुकल तऽ वएह क्रम में उचक्का द्वारा एहि घटना के अंजाम देल गेल। अपने सबके बतबैत चली जे सीएसपी संचालक अनिल कुमार महतो स्टेट बैंक के शाखा से रुपया निकालि के वापिस जा रहल छलाह। जखन ओ लक्ष्मीपुर चौक के निकट पहुंचला तऽ सामने जाम लागल छल, ताहि दुआरे ओ मोटरसाइकिल ओहिठमा ठाढ़ केलनि। एतबी में उचक्का मोटरसाइकिल के निकट पहुंचल और हाथ से डिक्की पर प्रहार केलक, जाहिसँ डिक्की खुजि गेल और डिक्की के अंदर राखल रुपया लऽ के उचक्का चंपत भऽ गेल। हो हल्ला केला के बाद स्थानीय लोक सब द्वारा खदेड़ के उचक्का के पकड़ल गेल, जेकर बाद मधेपुर थाना के सूचना दऽ के उचक्का के पुलिस के हवाले कऽ देल गेल। थाना अध्यक्ष अजीत प्रसाद सिंह बतेलनि जे ई चोर कोढ़ा गैंग सँ संबंधित अछि। अपने सबके बतबैत चली जे धरायल चोर के नाम ऋतिक कुमार, पेशर स्वर्गीय राजकुमार यादव बतायल गेल अछि। ई कटिहार जिला निवासी कोढ़ा थाना अंतर्गत नया टोला जुड़ावगंज के रहैवला छी। थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह कहलनि जे जल्दिए धरायल उचक्का के न्यायिक हिरासत में भेजल जायत। एखन के लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र किछु नव जानकारी के संग, क्षेत्र किछु नव खबर के संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कर ली। खबर अगर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।